बाप रे बाप केहन दुनिया चलि गेलै ना। पहिले मोगी में सब सीरियल देख के बिगड़ल रहे, अखन अखन मोबाइले में सब लटकल रहे छै। खाय लए दए के चलि गेलै, एकटा गिलासो नहि भेटलै, बोतल में पानि दए के चलि गेलै। एकोटा एकदम काम करे वाला छै, मरद के वैल्यू नहि बुझै छै एकोटा मोगी सब। आ एते तऽ बतीसा झाड़ि देलकै सब। आबै छै कोना गेलियै हेतै तऽ ई चारि कोस अलग में रहै छै तऽ की सुनतै? ये एना कथी ला धक रहै छियै? ये धकरबै ना, खाय लए दए लिए कतऽ चलि गेली? गेल छली गीत गाबै, मूर्ति नहि बनल छै गीता घरे। गीत गाबै तऽ हमरा खाय लए दए के चलि जेबी तू? तऽ खाय लए दए के गेलु ने तऽ अहाँ कथी बुझै छियै? तऽ खाय लए देलु ने अहाँके, नहि कोनो देती तऽ खाय देलक कुत्तो जाइ छै, माल जाल कुटि ले चलि जाइ छै, भैंसो माल कुटि ले जाइ छै लोक, तऽ हम भैंस माल कुटि लेलियै। हमरा हमरा तऽ ननद वएह छी। आँय नहि सएह कहलु, खाय लए देलु ने यार। खाय लए देली तऽ कोन दोष क्या लेली? खाय लए दए देली तऽ बहुते बड़का काम कए लेली तू। एना किया लगा झटाउ ने साड़ी? कथी भेल छै साड़ी? छै तऽ कथी यहाँ गई साड़ी तऽ हम छिनै साड़ी तोहर। आँ ओना कथी लए देखै छी तऽ? ई खाना ले दालि में दालि बनबै छै, गुंडा मार जकाँ दालि बना देने रही। उ पनीर के तरकारी ओते ओते चाकर के पनीर दालि सौंसे में गोबर छत्ता जकाँ। गोबर छत्ते आनि कऽ आदम दियै, पनीर आनि कऽ नहि देने रहियै हमरा, अहाँके पनीर के तरकारी बना कऽ दए। पनीर के दाम भऽ देने रहे हमरा। गोबर छत्ता अहाँके दए देलक पनीर तऽ बुझै छी तऽ वएह तऽ बोलू, भैंसा जकाँ दिमाग है। केहन बकलो छी तऽ बनबै से पहिले नहि तोरा कहै लए? हम किया ने गेल छै, हमहूँ नहि देखने रहियै कहियो पनीर, फर्स्टे देखलियै, कहलियै एहने होइत हेतै। पनीर देखने छी कहियो नहि ने, हमरे कहै छै हरदम एना। ई कहतै ई इएह छै मौगी मेहर के वैल्यू। ये बेसी नहि बाजू, ओते गर्मी में गर्मी दै छै और गर्मी झाड़ि दै छै। हमरा तऽ ठंडा रहै, हम एसी में बैठल रहियै ने तखन सँ। तब कथी छिछियाल गेल छलै, घुमि के एलियै, हम तऽ घर में सड़ैत रही। जहाँ गेल रही ककरा गेल रही छिछियाल? कहाँ छिछियाल गेल? गीत गाबै लए गेल छली। कहै छिछियाल गेल रहियै। अहाँ गेल छली छिछियाल से कहलू, अहाँ के दए कहलू, हम अपना दए नहि कहलियै। तेना नैहरा में रहै तेना ससुरो में करै लए चाही। नैहरा में केहन दियै? देखलियै लड़की के दुईटा गप, एकटा खाना गप आ नैहरा गप कहियो ने कहियो। कथी लए कहबै से? ने ससुरा में सब खराबे छै तऽ बड़ नीक लागत, तब मन तब सब खराब छै, अहाँ तऽ और खराब छी। खराब है जो ने जो रिया भैया जो भैया ले कौरा भैया बियाह कथी लए कर देलकै भैया? तऽ आब हमही नीक करलहुँ। तऽ अहाँके नहि नीक कहब, हम की कर लेबै? अहाँ खाय लए दए दै छी कुत्ता जकाँ चलि जाइ छी ओना। ये अहाँके लड़ै के मन यऽ हमरा से एना बजै छियै? लड़ै के मन रहै तोरा लए एना रहितियौ हम? तऽ एना कथी लए बजै छियै अहाँ? बजै छियै ओकर कनिया कते नीक खाना बनबै छै, जितुआ कनिया, बाप रे बाप, ओना खेलिए तऽ हाथ से नहि छूटे। तऽ जाउ ने ओकरे घर में रहू, ओकरे ताहि दुआरे तऽ अहाँ घर से गायब रहै छियै, हम नहि बुझै छियै? 9 9 बजे 10 10 बजे राति आबै छै। हँ आब घर में रहै छी, ओ खाली बात घरे में रहै छी, बाहर जाइ छी तऽ संग के। तऽ राति के कोन काम करै छियै? ताहि दुआरे जाइ छी ओकरे एहिठिना, ओकरो ने रहै छियै, या ओकरा से फसल तसल छियै? हे एहन गप नहि बात, बाबू हेतै। जब फागो हैत तऽ केना कहै छी? ओकर हाथ के खाना बना के खेलियै तऽ हमरा हाथ छूटैत नहि रहै। नहि छूटैत तऽ नीके कहलियौ की? नहि छूटैत रहै, जाउ ओकरे लग जाब खायब, हम जाइ छी। धिया पुता कतऽ गेलै सबटा? हम ठीका लए जेबै, एकटा सुतल यऽ जाकऽ। ए खाली जन्माबै भेल ठीका लै छी, आब ठीका नहि लै छी? नहि लै छै ठीका, ठीका हम ठीका नहि लै छै। अहाँ लिअ ने ठीका, हम कथी करबै ठीका लए कऽ? हमरा चलि जेबै तऽ घुरि के नहि आबऽ फेरो, ई बुझि ले तू। जाउ चलि जाउ, नहि आयब। हँ दिन 10टा राखने छियै तऽ जेबी केना? 10टा राखने छियै। हरदम मोबाइल में लटकल रहै छियै। 10टा राखने छियै। मोबाइल में हरदम लटकल रहै छियै। मोबाइल में लटकल रहै छियै, 10टा राखने छियै। अपना घर में टीवी छौ, सीडी छौ, डिश छौ, देखल नहि छौ? मूर्ति बनल छलै, गीत गाबै गेल छलै, बेसी नहि बाजू बुझल, ओ फालतू करबै लोग मुंह काटि देबै। मूर्ति बने मूर्ति अपन कथी मूर्ति? रक्षाबंधन के मूर्ति बनैत रह। ए जन्माष्टमी के मूर्ति नहि बनै छियै? जन्माष्टमी छियै? नहि नहि छियै ने तऽ। लिए अभी जे मेला में के दे छै पैसा? मेला में पैसा के दे छै? सुनू ना। हाँ मेला देखै जेबै, बौआ आर के लए लेबै, हमहूँ हाथ मिल के जेबै मेला। हाँ तऽ जो ने जो, जो ने जो, जो ने जो, एना एना कर जो ने जो, कथी लए कहै छी? कनि नीक से कहियौ ने, चलू ने जेबै मेला देखै, कहियौ। अपनो ओ छुट्टी हमरा पैसा कौड़ी नहि छौ, हमने अहाँ जो जो एना नहि करू ने, चलू ने मेला देखै लए जेबै, पैसा देब ने, देब ने। पैसा नहि छै तऽ कतऽ से लाबबै? सुन ना, हमरा बहुते प्यार। ओहि चला गेलियै ना ओकरा बीरपुर गेल छी पैसा लाबै लए, ओ कहलकै की ओकर बियाह भेलै बुझली ना, ओकरा 10,000 टका छै ना, ओकर बियाह भेलै तऽ 5 लाख टका देलकै दहेजमे। तऽ कहलकै एगो भैया 3 लाख टका देना छै, 2 लाख टका जे दहेज के देतौ ना हम तुरंत ना आबू तब पैसा। नी आब केना तोरा माथा भाज जा कहबो? क्रिया क्या कर दो पैसा नहीं। क्रिया क्या एहन सुंदर कन्या फेरो भेटतै? क्या कर क्रिया नहीं भेटत ना। मेला जेबी? हां। कते टका लेबी? 3000। आज खाना नीक से बनाबी? हां एकदम नीक दे। 1 2 3000 टका दे। 3000 टका लेबी? हां। 1000 देबो फेर डालबो, फेर देबो फेर डालबो। मेला ना देबो तब ना 3000 दियो ना मेला देख के त हमरा देते ना गोर लागे। अखन नै मेला छै, मेला हो लागतो ना त तोरा देबो बुझली। आज से नीक से खाना बनाबी तबे टा देबो। ठीक लिया, हम अहाँके नीक से खाना बना के खियाबा। आ खाने टा बनल नै वाला छ ना। जाओ पनीर जे देलक तकरा से झगड़ो करके जाओ ने, गोबर छटा देना रोपा। हो बाप केहन छै, घरो में झगड़ा करके बाहरो झगड़ा करे ले पठबै छी। त पनीर के बदला में देलक गोबर छटा देने झगड़ा करबै। आ 20 टका पनीर रहे आ 25 टका छोट छटा देलके त कते 5 टका के मारि करतै। हां मारि करते, जाओ चुपचाप जाओ। गोबर छटा के दाम बेसी गेल, पनीर के सस्ता 5 टका के कमती में फायदा हेतै ना। जाओ लेके आ। 5 टका के वैल्यू छै, बड वैल्यू छै। 5 तोरा 3000 देबो मेला मुड़बेल तकर वैल्यू नै छै। उ त अहाँ के साथी किछो किछो लाब ना, धिया पुता छै तखन नै छै। ओकरा ले झिल्ली कचरी ले पड़तै। हमरा साथी ला के भी त असगरे जेबी? नै ये अहाँ के संग जाब, असगरे नै जेबै हम। हां त हमहु जेबै ले। ठीक है ले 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 जाओ त पनीर वाला झगड़ा करके आओ। ले ले घरे में जने छै कतो। ठीक छै। गांव घर में समाचार खराब छै, लोग भेद की खोजते छोड़ा के फलना घर वाली एना एना बौआइत रहै छै। अच्छा ठीक छै, हम नै जेबै, जाओ न जाओ। गीत गाब न फुरै छी बड़ो छ। नै जेबै हम गीतो गाबै ला, हमरा पैसा जेबी त जिया बुझली न, सबेर से काल जे सबेर से काल चल आबियो। हेतै 3000 देबै त हम कतो न जेबै, जाओ न। हेतै ले ले जाइ छी। हेतै नीक से लिया। हेतै। नमस्कार। नमस्कार। हमर दुनू आदमी के जोड़ी अहाँ सबके अगर नीक लागत तब अपन मन चैनल के नाम छी, एहिके लाइक सब्सक्राइब और कमेंट जरूर करब। हाँ आ वीडियो के शेयर करे नहीं बिसरब आ हमर बचिया के गप पर ध्यान देब। धन्यवाद।